हालांकि अहाँ सब सुनने हेबै कि लड़की सब जे छै सिर्फ 5 मिनट लै छै तैयार होइमे। ई गप ओतबी झूठ छै जते झूठ छै कि मैगी 2 मिनटमे बनि जाइ छै। कियाकि मिलबै छी अहाँ। अरे इधर तो आओ। क्या है? देखियो क्या है, ये 15 मिनट बोल के 1.5 घंटा लिए। अरे ठीक है, कोई बात नहीं है उनका। अरे ये कमाल है, ये मिली भगत है, मैं नहीं मान रहा। गर्मी लगता, गर्मी लगता का, बहुते गर्मी लगता। तो जो रौद में बउआ कूदिए जियो। आराम से, आराम से, गिरना मत, गिरना मत, गिरना मत। ये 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 क्या है? भूत वाली। देखो ये रेशमी, ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी। प्रणाम, नमस्कार, की हाल चाल छै अहाँ सबके? स्वागत है हमर व्लॉग में फिर एक बेर। बहुत दिन के बाद ई नबका व्लॉग आबि रहल है, क्योंकि बहुत दिन से हम कनी बिजी रही और IPL चलै छलै हँ तऽ कनी काज ताज में बिजी रही। लेकिन आब वापस से जे छै व्लॉगिंग पर वापस लौटलहुँ हँ और आइ जा रहल छी हमसब एकटा और गीत के शूट के लेल, जे गीत के नाम छै मलकैन घर के। और ई गीत जे छै तन्मय भाई और प्रिया जी गेने छथिन और बहुत नीक गीत छै। शूटिंग के पूरा दृश्य देखायब। फिलहाल अहाँ सब बोटानिकल गार्डन के दृश्य देखू। तो फाइनली लोकेशन पर हम सब पहुँच गेल छी। ई घर छै आरव भाई के। चलू अंदर चले। ई दृश्य तऽ बहुते ज्यादा सुंदर अछि। चिन्हैत हेबै अहाँ सब। हिनकर आवाज से अहाँके बुझा रहल यऽ कि कनि मोन जे छै हिनकर गड़बड़ छै। की भेल यौ? सर्दी जुकाम छै, बेसी नहि। सर्दी जुकाम छै, लेकिन काज करऽ पड़तै। तऽ पहिले बहुत लेट कऽ देलियै। और फिलहाल अहाँके नया व्लॉग स्टार्ट केलियै, ताहि दुआरे देखबै छी, कियाकि पिछला बेर हमसब आयल रही तऽ स्टार्ट कऽ देने रहियै। ओकर पार्ट्स नहि देखेलहुँ कियाकि लोकेशन पर आबि कऽ शूट कैंसिल भऽ गेल रहै कोनो कारणवश। कारण हम नहि बतायब, नहि तऽ हमरे सबके बेइज्जती हेतै। तो सुधर जाओ, सुन लो मेरी बात, ठीक है? थोड़े मैनर्स सीख लो, एथिकेट सीख लो, तमीज सीख लो और अपना काम धंधा ढूंढो कोई, ठीक है? ये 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 क्या है? लेकिन किछु प्रिपरेशन जे छै अधूरा रहि गेलै। एन टाइम पर की भऽ गेल रहै, किछु दिक्कत भऽ गेल रहै। चलू एहिमे अथी के की छै हम बताए दै छी। एक्ट्रेस जे छै बैकआउट कऽ गेल रहै एकटा। अरे बड़े खतरनाक लोग हैं। तऽ फेर एहि गीतमे जे छै एक्ट्रेस बदलल गेलै। अब जे एक्ट्रेसके साथ हमसब काज कऽ रहल छियै बतायब नहि, एखन देखबै अहाँ ब्लॉगमे, हुनको लेबै। तऽ अहाँ सब बनल रहू और एन्जॉय करैत रहू। अहाँ सब सुनने हेबै कि लड़की सब जे छै सिर्फ 5 मिनट लै छै तैयार होइमे। ई गप ओतबी झूठ छै जते झूठ छै कि मैगी 2 मिनटमे बनि जाइ छै। कियाकि मिलबै छी अहाँ। अरे इधर तो आओ। क्या है? देखियो ई छथिन ई गीत के एक्ट्रेस। ई कहलखिन जे हम 15 मिनट में तैयार भऽ जायब। हम नीचा नीचा हम 1.5 घंटा से इंतजार कर रहल छी। कहि रहल छथिन फाइनली हम तैयार भऽ गेलहुँ हँ 1.5 घंटा में। नहीं। क्या नहीं? नहीं। सर आप, जल्दी, आप जल्दी, हाँ, बिल्कुल जल्दी करते हैं, लेकिन ये क्या है, ये 15 मिनट बोल के 1.5 घंटा लिए। अरे ठीक है, कोई बात नहीं है उनका। अरे ये कमाल है, ये मिली भगत है, मैं नहीं मान रहा। चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू। मुखरा हमर सबके कंप्लीट भऽ गेल छै। आब जे छै पहिल अंतरा के शूट चलि रहल छै। खैर गर्मी बहुत ज़्यादा छै, ई तऽ अहाँ सबके बुझले यऽ, और ई गर्मी में शूट केनाइ और ज़्यादा टफ भऽ जाइ छै। बाकी ठीक छै, मजा आबि रहल छै। कियाकि कनि अगर मुश्किल नहि रहतै तऽ फेर मजा नहि आबै छै। खैर खैर, एतऽ शूट चलि रहल छै। ओके, छै पंखा तो चल रहा है। अब क्या इतनी स्पीड में चल रहा है? गर्मी लगता, गर्मी लगता का, बहुते गर्मी लगता। तो जो रौद में बौआ का देखियो शूट केनाइ कते मुश्किल होइ छै। बेचारा चपकि गेलखिन हन दीवालमे पूरा, और जगह तैयो नहि भेट रहल छै। अच्छा ये पकड़ू, ओके बैठिए बैठिए बैठिए, कूदिए। जियो, आराम से आराम से, गिरना मत गिरना मत गिरना मत, स्पेस कम है। ये भी बात सही है। चेहरा तो खाली हटा दीजिए वहाँ से, वो पूरा खाना हटा दीजिए। ये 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 क्या है? भूत वाली। देखो मतलब इसे कहते हैं दोस्तों, इसे कहते हैं कि एक तो मेकअप की, ठीक है, मेकअप को अब धो रही है, फिर मेकअप करेगी। इतना टाइम कंज्यूमिंग, इतना टाइम कंज्यूमिंग। आप कुछ कहना चाहेंगे अजहर जी? मतलब ये थोड़ा सा ज़्यादा टाइम कंज्यूम। वो जो कर रहे हैं सही कर रही है। अरे ये तुरंत पलट गए आप, वो जो कर रही है सही कर रही है, अभी तो बोल रहे थे गलत है, टाइम ज़्यादा जा रहा है। सही कर रही है, सही कर रही है, सही कर रही है। अच्छा, वीडियो के लिए जो भी चीज़ें ज़रूरी है वो करनी चाहिए ना, तो वो कर रही है। देखा आपने, पल भर में कैसे बदलते, हमको तो अपना बेगाना लगता है। अरे किसका है? किसी का भी। हाँ, तो हमर सबके शूट अखनो चलि रहल छै, बहुत ज़्यादा गर्मी छै और गीत जे छै लगभग 80% भऽ गेल छै। गर्मी लागि रहल यऽ? बहुत ज़्यादा गर्मी लग रहा है, बहुत ज़्यादा गर्मी लग रहा है, लेकिन कोई बात नहीं, हम लोग 80% कर चुके हैं, बस 20% बचा है और मज़ा आ रहा है शूट में, बढ़िया जा रहा है शूट। सबसे प्यारा सीन कौन सा लगा? राधे कृष्ण वाला। राधे कृष्ण वाला। चलिए आप लोग भी देखिएगा वीडियो में। बाकी अखन हम सब अपन लास्ट शॉट जे छै, एंडिंग शॉट, ओहिके लेल प्रिपरेशन कऽ रहल छियै। कैमरामैन सब जे छथिन ओ सब गेल छथिन दूर, तऽ अखन ओ सीन हम शायद नहीं देखा पायब, अहाँ सब वीडियो में देख लेब। बाकी अखन चलू आगे बढ़ै छी, बनल रहू और मस्ती हेतै। शर्म से झुक जाएंगी जो ये आंखें शर्म से झुक जाएगी, अजय जी यहीं बस रुक जाएगी, इन्हें देख कर जी रहे ये रेशमी ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी। तो फाइनली हम सबका शूट भऽ गेलै कंप्लीट और हम सब आब पहुँच गेलहुँ हम मेट्रो स्टेशन। आब घर जायवला छियै। शूट पर मजा तऽ एलै, अहाँ सब देखने हेबै कि बहुत ज़्यादा हम बैक एंड नहीं देखा पेलहुँ, मुदा मजा तऽ आयल हैत। बाकी शूट में मजा आयल, गीत बढ़िया रहलै, बढ़िया चलते, बढ़िया चलेगा। अजल जी गीत चलते धमाकेदार। वो तो अहाँके जे सुनैवला छथिन ओहि पर डिपेंड करै छै, बाकी अपना सब तरफसँ तऽ सब आदमी मेहनत के लिए, अपना सब तऽ मेहनत के लिए। हाँ, बाकी अहाँके हमरा साथे ई दोसर गीत रहै, केहन लागल हमरा साथ काज कऽ कऽ? अच्छा लगा आपके साथ तो ऐसे भी अच्छा लगता है। Thanks. सारे गीत मतलब जो भी था, पहला भी बहुत अच्छा था और ये तो शायद सुपर हिट होगा। बाकी आप कर देना सारे सुपर हिट गाने को। Thank you very much, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके कि अहाँ सब एतेक प्रेम दिलू। आब हम अपन बोझा उठेलूँ और अब चलिए ना, तो फिर इंतजार किस बात का, अब चलि देलूँ हम सब जे छै आब अपन घरके लेल। बाकी अहाँ सब पूरा व्लॉग देखलहुँ, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। फेर भेंट हेतै अगला व्लॉगमे, तबे तकके लेल वीडियोके सब्सक्राइब तऽ कए लेबै, सॉरी वीडियोके सब्सक्राइब नहि, भीड़ भाड़मे किछो बाजि दै छै, अपनो नहि पता रहै की बाजै छै, लेकिन वीडियोके लाइक कऽ लेबै, चैनलके सब्सक्राइब कऽ लेबै, ठीक छै? बाकी जे इच्छा यऽ कऽ लेब। चलू फेर भेंट हेतै। चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।